पड़तौ, हमर शराब पड़तौ गे, तोरा सैया के पिलुआ फड़तौ। हमर आइ तारी दियौ ना जल्दी। जल्दी करियौ ना। दियौ। अरे गाना बाजे है, देखे नहीं छे गाँव में गाँव में केकरो शादी शादी बियाह होइ छै छै। तऽ गाना नहि बाजतै गा? केकर बियाह होय है? गाँव में शादी होइ छै गा। ओ तै दरवाजा बज हाँ, ताहि रहल। दुआरे बाजै छै। तें अरे केकरो बियाह है से कोन मतलब है? तारी दियौ। ठीक छै, लिअ। दियो, तारी दियो। तारी दियौ। जल्दी लाओ। जल्दी जल्दी पीबू। ए दोस्त मंगला। हाँ दोस्त। हाँ। ई तारी में लगे पानी फेंकने छौ रे, पी के देखी त। पानी पानी भुकै छी पीना यहाँ सब। ए ए तऽ प्योर तारी भेटै है। खेला कैले हमरा संगे बड़का पाप करतौगे। हेला कैले हमरा संगे बड़का पार पड़तौगे, आ तोरा सैया के पिलुआ फड़तौ, हमर शराब पड़तौगे, तोरा सैया के पिलुआ फड़तौ, हमर शराब पड़तौगे। सुनो सुनो, अहाँ सब तारी किया लिए कि गाना गाबै लए लिए तऽ? आइ दियौ ने तारी अहाँ। तऽ हल्ला कैसे हम तारी केना देब अहाँके? देखे नहीं छे गाना बजे बियाह में। गाना बजे ना, शादी छियै गाँव में। ओ ताहि दुआरे बजे। हाँ। अरे छोड़ ना रे, ककरो शादी विवाह से कोन मतलब हौ? हाँ। आइ तारी दियौ जल्दी। ठीक छै, तारी पीबू। तारी बाली तारी प्या दे चूंद बोटले। अरे दोस्त मंगला, तू ज्यादा नहीं बोल, पिला है ना, नशा चढ़ गेलो पहले। देख तोरा पिए से पहले चढ़ जाइ हो। ए। कमे पी। ए मंगला। हाँ। ए मंगला। हाँ रे। हमरा तो बुझाया तारी में ही पानी फेंकने छौ रे। पागल छी, यहाँ पर एक नंबर माल मिले है, पानी के नामो नहीं ले। एहन माल एकदम नसीब नहीं होता। पूरा दरभंगा में खोजबी तो एहन माल तोरा नहीं मिलतू। ऐसन बात ओरिजिनल है। तारी छियै, अहाँके कैंसिल केला। हाँ ये हम बुझ गेलिए। चुप हमरा ना यहाँ। विश्वास है कना यहाँ पर माल अहाँ एक ई नंबर। की जाने गेलै बाना जाने आदि के सवाल। सही कहला। हम एक दिन के गाहक छी। इएह तऽ बात कहै छी, ओ कतऽ से एलियै? अरे पहली बेर एले है ना तैं। अखनो जे है 1200 रुपया उधारी रखने छियै कनिया के। रोज अबै छियै, आइ के गाहक नहि छियै। आ तोहर माय रहे तऽ बुझी हम सब डरे नहि आबैत रहै छियौ। किया ना डर हो तोरा सबके? किया कि तोहर माय हट घड़ी काई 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 काई, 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 बुझलिही? ओकर शकल लेते नहीं, उहे देख के तोहर ग्राहक सब भरक जाओ, तैं दुआरे नहि आब। तू ही बैसल रह दुकान पर, तब देखी ग्राहक सब चपतो। हाँ, ई बात तू सचे कहै छौ, माँ बड़ बोलै छै। हाँ हाँ हाँ। बड़ा हर जाए आपके हो, बुझाली? हाँ। हाँ। तऽ बच कर रहियो, हमहूँ तऽ एनी छियै, मैये के जे सिखै छियै हमहूँ। अच्छा देख से, ओ, ई के तू बात हो? लाल मिर्ची छै ई। तोरा कैंसर के लागै छौ? बाप रे, बड़ तीखा चल हो छै रे। चल चल आ, तारी छोड़ उठा। उधर। चेस कर, चेस कर। अखनो 1200 रुपया एकर माय के उधारी रखने छियै अहाँ। हाँ, पर मैं आए तो फिर मंगनी में मांगे लगतू। चाहे उठा ले। हाँ। वाह। हम टाइट हो माल भाई। वाह मंगला सही कहला रे। हाँ। तो ताली के लाजवाब है, पूरा दरभंगा में नहीं भेटते। अरे पीते आंख चढ़ा देलकै। उठा। चेस। आ तू जे कहै छली गाड़ी लेबे हवाई जहाज, की भेलो हवाई अरे जहाज? की कहियौ रे, हम तऽ कहलियै ई जे पोखरी है 20 कट्ठा वाला। 20 कट्ठा नहीं है, 4 बीघा है। 4 बीघा वाला, एकरा जे है कते दाम रखने है? कहाँ ज्यादा है, 2-4 करोड़ होते। हैं? 2-4 करोड़ होते। 2-4 करोड़ रुपया है तो जकरा खरीद ले, बुझलिए? हाँ। आइ में जे दुनू आदमी मछली पालन करो। पालन करो। एकदम सही कहले। एकदम कड़क माल हो बउआ। एकदम प्योर तारी हो, प्योर। अहाँ के तारी के जवाब नहीं है। लाजवाब बुझलिए? तारी हो ढोरबा भाई। तारी एकदम फिट है, जहिना यहाँ फिट छी हाँ। वहिना तारियो फिट है। अच्छा, अहाँ सब बकबक करबै कि तारी पीबै? जल्दी से ना दारू पीबू ना। आज हम पी रहल छी ये तारी। छियै ना एकदम। जल्दी जल्दी खत्म कर भाई। ए हमरा माँ वाला 1200 रुपया अहाँ कहिया देबै ग? की कहलियै? माँ वाला जे तारी के पैसा या 1200 रुपया उ कहिया देबै अहाँ? ये तोरा सब मिलतो, चिंता नहीं कर। चिंता सब नहीं मिलतो। करू। अरे ई जे पोखरी है 20 बीघा वाला, हाँ। सेहा खरीद रहलियै हन। अच्छा, उ खरीद बुझलियै? लेलियै, हमर पैसा दे देबै ने माँ वाला? आँय? सब हमरा माँ भेटतौ। वाला दए देब गऽ, खरीद लिअ। सब भेट जेतै, अहाँके शेयर ओहिमे रखबै। अच्छा। बुझलियै? हमरा पूरा सबके पोखरिये खरीद रहल यऽ। पहिले पिए दिअ के बाद बातचीत। मंगला। अहाँ सब बड़ बोलै दौड़बा। छियै। हाँ। तू जे तोहर बियाह वाला रिश्ता लागल छलो, की भेलो? फाइनल भेलो? की भेलो? किया अरे देली? हमर शादी तऽ हेबे करतै, बुझली? हाँ। लेकिन बाराती जे जेतै एतऽ से, तऽ हमरा विचार कऽ रहल हन कि जे हवाइए जहाज खरीद लेती, बुझली? हवाई जहाज में तऽ लेकिन कमे आदमी अटतो, 200-300 आदमी केना बैठतो ओहिमे? हाँ। अरे बड़का प्लेन वाला खरीद लेबै रे, जाहिमे 300-500 आदमी अटतै। ओहो में नहीं अटतो, तब की करबी? आय? तब की करतै ढोबा? अरे, पीछे ट्रैक्टर वाला ढाला के टोचन कऽ देबै, बुझली? कथी में? हवाई जहाज में, प्लेन में, बुझली? हाँ। जते बचल खोचल लोग है ढाला में बैठ रहते। चल। ए, अहाँ सब जल्दी पीबू ने, किया बकै छियै एते? और लेकिन ग्राहक बाराती जेतै तऽ जेतै, 550 बाराती लऽ जेतै। ढोरबा, उ कतौ आ प्लेन जे उतारबी, कतौ उतारबी? उ जगह सोचल ही हन? अरे वहाँ तऽ विचार कऽ रहलियै हन, केकरा से पुछियै ई बात। हाँ, एकरा रहतै एडिया मालूम है। कथी पूछ के? लही। आइए। हाँ। हम कहलियै अपन बियाह में जे बाराती में प्लेन लऽ जेबै, हाँ, से ओ भूसकाल पर उतरबै तऽ ठीक रहतै। रे टटीबा, हमे क्या लगली? तू कतौ उतार, भूसकार उतार और कतौ उतार, हम की करियो? हमे जानै छियै, बतेबो तोरा? वएह ने पुछली हन जे हम अहाँ जानबे की तब कहै बतेबो। छी। की आँय? कहै छी, की कहै छी, करै छी, हमरे से पूछला आबै। हमरा बुझाइए भूसकाल पर जे उतारबी तऽ ठीक नहीं है। तो कहाँ कारण उतारबी? भूसकाल पर से आदमी के सीढ़ी लगा के उतारे पड़तै। हाँ। कहाँ हाँ। उतारबी तो बतेबी तब ने। एगो काम करै छै ढोरबा। हाँ। उ जे अपन जमीन है ना वहाँ। कहाँ? अरे 2 कट्ठा, ओहि 2 कट्ठा में प्लेन के उतारबै तऽ ठीक रहतै। माता छी, ओहिमे गांव के लोग सब झाड़ा फिरे है। ए, ओहिमे केना अरे उतार? सुनो तो बड़ी, अहाँ संतारी पीबै कि बियाह के बात होतै उखाड़ी लेबै ग? घर पर बतियाबू बात, जल्दी गढ़ा अरे हमरा सबके बात से अहाँके की लेना देना है? जल्दी पीबू ना, हमरा और गढ़ा खेतै ना कि अहाँ और लोग ग्राहक के तऽ आर टेंशन कथी करै छी? टेंशन और ना लेबै ग, हमर माय बिगड़तै ग। और ग्राहक के तारी हमही सब पी जाब, पैसा न देब। पैसा न देब, पैसा न देब। देखू, हम सब मंगनी नहीं आके बैठे छियै। हाँ। रुपैया दै छै तब आके अहाँके दोकान में बैठे छियै। जल्दी सुना करू ने हो। बुझलियै? रुपया दिअ, जाओ। बुझियौ कि अहाँके व्यवहार पर हम सब आबि गेली, तऽ अहाँके माय के व्यवहार पर तऽ हम थूको देला नहीं यहाँ पर। अहाँके माय के ना लोलना ठीक है ना ठोलना ठीक है। कि हमरा माय बुझलियै? बड़ खराब छै की? छनकटा टाइप के है, तेहन नहि बात कहि दे है कि हमरा जे है बुरा लागि जाइ है। अहाँ से कुछ बोलत होबै तैं बोल दैया। अच्छा छोड़ू ने, ओ बूढ़ पुरान कथी बोलिए, उ बूढ़ पुरान वैसे ही होले। लेकिन अहाँ सब दिन दोकान पर रहल करू, बुझलियै? हमरे मन छै, हमर क्लास तलास रहे, हम चल जाइ छी ओना ओना करै लए काम, घर के तू सब कर देबो जाकऽ। ठीक है, जहिया यहाँ रहो फ्री तहिया आबू। की विचार हो? हमर की विचार रहतै ग? शादी हमरा से करबी? भाई बालक, की केहन बात करै छै ग? हमर माय सुनतो तऽ भैया से बात करो तोरा, समझला ना? जे हमरा जतऽ लागल है ना शादी, ओतऽ हम कैंसिल कऽ देबै आ तू कहबी तऽ हम तोरे से कऽ लेबो। कोई जरूरी ना, मुंह बंद करके संभाल के बोला हमरा लोग, समझला ना? हमर माय सुनतो तऽ बहुत खराब आँय? करत। अरे हमरा से करे दे, तोरा तऽ लागले हो, तऽ तू की करबा? हमरा से कर दे। रे मंगला। ढंग हम कुछो के ए ढोरबा भाई, ए ढोरबा भाई। फटा बोले छै। रे मंगला, अरे कम से कम अपना स्टेटस को देख, ई लड़की हमरा में जेब खेतो देख, हमर शरीर देख, अपना रे, शरीर देख। पहले तू दूध खा के व्यवस्था कर आ देह हाथ बना तब बियाह ए, करिया। अहाँ सब किया के बकबक करे? जल्दी पीबू, जाओ, हमर माय आबै एते ग। गा मोनिया। ढोरबा। समतोलिया। की बात? कहलियौ, हाँ? हमरा से शादी करबही तऽ जहाज पर उड़ा के लऽ हमरा नहीं जेबौ। ओते शौक ये तोरा जखन। जाने, ये मांगला बुक केलियै है ना जहाज? हाँ रे, तू बुक केली हन? हाँ। हम गे समतोलिया, एक बेर तू हमरा I love you बोल दही, तोरा ढोरी पर जो 4 कट्ठा खेत हम लिख दो। तारी पी रहल छौ, माँ कसम कहै छौ, तोरा लिख दो 4 कट्ठा ढोरी। पागल तऽ नहि भऽ गेलियै अहाँ? अरे 4 कट्ठा तू लिखबी तऽ हम 8 कट्ठा लिख देबै। हम 12 कट्ठा लिख देबै ए, गाल समतोलिया। पर। मुँह बंद करू। गोरी तोहर चुनरी छौ लाल लाल गे, आ रोड पर चलै छ गजब चाल गे। ए, लाल वाली तेरा नाम तो बता। नहीं नहीं नहीं। तोरा ससुरा में, तोरा ससुरा में किनबाउ जमीन, ओहि जे चले बाबा त चक्की के मशीन, ओहि जे चले बाबा त चक्की के मशीन। ललटेन जरा के धरबौ रानी तोहर पजरिया, ललटेन जरा के धरबौ रानी तोहर पजरिया। लुलिया तो मांगेंगे, लुलिया लुलिया मांगेंगे, लुलिया तो मांगेंगे। ए लुलिया ढोल कर बिछा गई। ए, देख, ई पैसा नहीं देबो तू हमर तारी के वाला, पैसा नहीं देबो तारी ला। ला छौरा अनरिया मट्टी पे जताऊ किनी जला छौरा। ए चुप रे, चुप। ए, ओकर माँ आबि गेलै, माँ आबि गेलै, चुप चुप। तखन से दोकान पर तू कते के बेचले है से पहिले कह। की कहबो, जखनी से तो दिमाग खा गेलो। दूगो बोतल साइड गेलो, लेकिन एको पाइ नहि भेलो। ये पाइ नहि देलको अभी तक? नहि, से दिमाग खराब हो, बहुत तरह के बात बोलै छै। ओ कहै छै अरे प्लेन से तोरा लए जेबो घुमबै लए, ओ कहै छै तोरा गौवा घुमेबो, ई कहै छै तोरा ढोरी पे चारि कट्ठा लिख देबो। एना ना बात बोलै छै सेटा। कथी भेल अहाँके? कथी भेल? तू खाली हम नहि छली दोकान पर, हमरा बेटी के कहै छै ढोरी पर 4 कट्ठा जमीन लेलको, एगो कहै छै जे प्लेन से घुमेबो। तोरा भीख मंगल औकात है तोरा अपना? अरे ओ गांव घर में बाजा बजै है, बुझलियै? हाँ। वहाँ पर गीत मुंह में आबि गेलै तऽ गा देलियै। आ सबटा खोल के से खोल सब। आय। सब खोल। ई सब कथी ला तोरा तू खोलै औकात छी? नहि कमरे छलौ तऽ तू किया आला हमरा दोकान पर? हमरा बेटी आय, की कऽ रहलियै ये? तू ठीक नहि कऽ रहल छ तू। पहिले अलग अलग आय। चल इरा। आय, कुर्ता छोड़ू ना ये। बता दै छियै हम केहन होइ छै से। आय, कुर्ता छोड़ू ना। छोड़ो तो सबटा राख तक। आय, ठीक बुझिया। नहि कऽ रहल छ। आय, एकदम पाइ कौड़ी छोड़ के देबै, छोड़बै। पहिले कह खोल हैं। ई तोरा ठीक नहि, तू ठीक नहि कऽ रहल छ, कहि देलियौ। आय, आय। हम पर। ला पहिले खोल। आय, छोड़ू ना ये। अथी छोड़ू ने हां, चल एकरा बद, एकरा ला, एकरा ला। आय। ठीक नहि कऽ रहल जा, छ। जा, के ना जाब, जा। सब पैसा, सब पैसा दऽ दो। आय। आय, छोड़ू ना ये। नंगटा करै छी कन तू, ई तो ठीक नहि कऽ रहल छी। ए, छोड़ दियौ ना। ए, ई बात ठीक नहि कऽ रहल छी। तोरा पिया को औकात नहि छौ, 2 रुपैया संग। रे, ढोरबा। ओकरा ला, चल। ए, आ, ताली वाली, आ, नीक नीक करियै ई बात। कऽ रहल छ, कहि देलियौ। ए, ई तू नीक नहि होतौ तोरा, ई ना तोरा करै छी नीक कन हेतौ की 2 बुझली? रुपैया संग में नहि आ तारी घरवा? पियै लए दोकान पर आयल। रे, अरे, आ, ई ठीक बात नहि करियै, फुकनी देबी। कथी बुझलियै? बात नहि केलियौ, हैं? कुर्ता पैंट अहाँ किया खोलि लेलियै? खोलि लेलहुँ, पाइ नहि देबही। औकात जे नहि रहतौ तऽ नहि अइहा आय पियै लए, दादा, बुझलिही? ओ जे कहने रहियै ढोरी पर 4 कट्ठा लिखबै से हाँ। कैंसिल भऽ गेलै आब। सब अपना कैंसिल भऽ खाइ गेलै। लै छेबे करौ। एकदम नहि आब देबौ हम। थूक दऽ देबौ तोरा। ना देबौ, फेरियो देबौ हम। तोरा लाल घघरी पे बकरी खेतौ भाई। फेरियो देबौ हम तोरा। कहाँ के तोरा तारी पियै? तोरा लाल घघरी पे बकरी खेतौ, बकरी। दाँत में पिलुआ फड़ि देतौ। हाँ, पता। ओ छौरी के दुआनी में पिल्लू फड़तै। तो तोरा नीक नहि होतौ, तोरा ठीक नहि होतौ। खसुआ औकात नहि छलौ तऽ हमरा दोकान पर किया एला तू सब? पहिले खाना सड़क हुआ मरकी बा नहीं आइ तक ने टाटी वाला खा के हमरा बेटी के ढोढ़ी पर तू 4 कट्ठा जमीन लिखै छले है। बात बोल लेगा, चल। अपना अपना औकात छलौ हन या तारी पिए ला है तऽ 2 रुपया जेबी में नहि छलौ से तू बेनंगन भऽ के गेलै हमर की बात से टाटी वाला कहाँ के रे? तऽ 1 रुपया गोहनी नहि भेलौ। नहि देलको, बांस करलक हमरा लग। भुकनी देबी, भुकनी देबी। की भेलौ? हाँ? हायो, जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।